हमर आइ जे घरवला रहतियै तऽ बकरीके एहन बेमार देखबो नहि करतियै। हम अपन भैंसुरके कहै छियै कनि डॉक्टरके बजा के लाबू, तऽ से घरमे घुसल छै, टसकै नहि छै। अरे बा, घरसँ। डॉक्टर के फोन केलिए, ये कहलकै आबै छियै। उ जे छै से एकमा भजना हम मर बरद के दवाई करे छै। आ कहै छ तुरते डॉक्टर चले एतै, डॉक्टर भगवान जी जिया देतै। कोन कोन कुछो भए जेतै ने तऽ अहाँ सबके नीक हैत। कहै छियै जाउ जल्दी लए कऽ आबू, गाड़ी से तऽ नहि जाइ छियै, फोन करै छियै डॉक्टरके। मुन्नी ए, आबै छियै हम। को देखी तोरा लग केहन बढ़िया घास लाबलियै ये, केहन बढ़िया हरा हरा काटि कऽ लाबलियै, खयबो नहि करै छै, कुछो नहि करै छै, देखी बोलबो नहि करै छै। आ जहाँ एक बेर कहै रहियै मुन्नी तऽ तुरते आवाज दै रहै। देखी तऽ उठ ने मुन्नी, ठीक भए जेबही तू, तू ठीक भए जेबही, आले कनिटा घास खा ले। ई सब अखनी तक डॉक्टर के नहि बजा के लाबलकै, आ ई सबके कुछो होइ छै तऽ डॉक्टर के पट दने बजा के लाबि लै छै। आए कथी गए मैया गए, आय ओ बकरी सब मरि गेल। आय आ ताहि खातिर एकदम से आय, तू मरि गेली, भाग एतऽ से, हमर बकरी कथी लए मरतै? कहै छै धन मे धन अनुप सनुप एकटा ई काकरि जे देने छल ह, एकटा नंगरी तक, ताहि खातिर ओ आ एते लोर चुपबै छ। आय केहन बढ़िया खाय रहे। हाँ, केहन बढ़िया खाइ छलै। आ हम हमरो नैहरा मे देने छलै ने भैंसी, और ई मरि गेलै। आ कहाँ स्वगते मनेलियै, मरि गेल छै। आ तकै छै हमर बकरी जिन्दे छै, जिन्दे छै, मरि गेल छौ। कौआ जकाँ के के नहि करू, जाउ अहाँ अङ्गना। हाँ, जाइ छियै, देखै छौ केना के जिन्दा भए जाइ छै हमर तोहर बकरी। बुझलियै ने? सात सात टा बच्चा दै छै, खानदानी बकरी रहे, हमर माय देलक रहे, एतने टा के सब पोसलियै ये, केना पड़ल छै, अखनी तक लए कऽ नहि एलैये ड्राइवर छी। हाँ, यहाँ छै, यहाँ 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 तुरंत तुरंत तक दवाई सुइया दियौ, सलाइन करू तऽ टीटीसील पाउडर, एनासील, हेमासील चढ़ाउ तऽ। डॉक्टर साहब, जल्दी हमर बकरी के ठीक कर दियौ, हम एकरा बिना नहि रहि सकै छियै। हमर मुनिया के लए कऽ हम सुतै छियै से रोड पर सुतल। भाईजी। हाँ। बकरी तऽ मरि गेल। मरि गेल? हाँ। कोई खा के छी अहाँ की? ए भाबो छियै। ए बकरी मरि गेलै तऽ कहूँ खेतै? एना किया बाजै छियै? किया मरतै बकरी? डॉक्टर साहब कहै छै, हम कहै डॉक्टर छियै। साहब, कनि सुइया उइया लगा दियौ ने। अरे जिंदा आदमी के ने सुइया लगेबै, मरल के सुइया लगा के की करबै? नहि, एना नहि भए सकै छै, हमर बकरी अरे नहि तोरी मरि तऽ सकै बकरी छै। मरले गे आदमीए माय नहि करै छै दलान। सेहो देखलियौ ने। हमर बकरी लेकिन नहि हे- मरतै हमर मुनिया। बाय गॉड डॉक्टर साहब, एक बेर में 17 टा बच्चा, दोसर बेर में 34 टा बच्चा, तेसर बेर में 51 टा बच्चा, पांचम बेर में खानदानी छल। कोन बकरी 17 टा 51 टा बच्चा दै छै? हमर बकरी के नीक यौ सुनू हे, कतऽ वाली छी? हे सुनू, बकरी जे यऽ ने अहाँके मरि गेल। डॉक्टर साहब, एना नहि बाजू, जते खर्चा पानि हैत हम दे पैसा पर हमर बकरी के ठीक ए कर दियौ। मरि गेलै तऽ केना कऽ ठीक करतै? सुनू, हमर जे हम एलू आ चेक करलू, हमरा फीस दिअ, हम निकलबै। अच्छा, बकरी मरि गेलै तऽ फीस कथी के? तू की केलह एकरा? हमर आरो बकरी एते तेल जारि के गाड़ी में एलियै, देखलू, चेक करलू। अरे तेल जारि के एलह तऽ डॉक्टर छलह तब नहि एलह, हम हरबा कहितियै ने। अरे जुलूम अहाँ आदमी। लेट कर रहियै डॉक्टर के लाबै में, तब हमर बकरी अरे मरि चेक गेलै। नहि करतू आ नहि कहतू तऽ ई बुझतियै मरि गेल छै। अहाँ जे कहैत हेबै मरि गेलै तऽ विश्वास करैत हैत? हम कहलियै तब ने विश्वास करलकै। मरि गेलै तऽ मरि गेलै, आब जाउ ने अहाँ एहिठिना सँ। जाउ ने, 500 लाबू, अहाँ 300 दिअ। चलू, अहाँके मरि गेल, 200 टाका छूट भए गेल, दिअ उठ 300। ना बकरी। अरे कोनो दवाई दारू के लिए कहाँ नहीं है तुरंते पैसे? अरे तोरी के, उ चेक करे खातिर बुझल अहाँके 3 साल पढ़लियै तब ई चेक करे लए सिखलियै। अरे कोनो छियै ये? अरे दुआरि पर लाश पड़ल छै या नहीं ये? ए, लाश नहि छै ई, अशुभ बात बोलै। लोगो मरे छै तऽ लाश भेलै, बकरी मरलै तऽ ई लाश नहि भेलै? बकरी मरि जाइ छै कथी तऽ कहै कोनो छै ये? डॉक्टर के देखियौ ने, पैसा जे छै से मांगे छै। एलै ओकरा दवाई बकरी तवाई मरि नहि गेलै, लेल। सबके पैसा फेर मांगे। होतै आब। हमर घर वाला रहतियै तऽ बकरी के देखलियै, नहि देखलियै, मरै लए जबरदस्ती वाला बात दैतियै। देखलियै। अहाँके घरवाला कथी छी, भगवान ओकरा जिया देतियै? डॉक्टर के कहै छियै भोरे से लाबै लए बजा के, से घर में घुसल अपने से छै। नहि चलि जाइ ले, अपने से चल, डॉक्टर के ए बजा के सुनू, लाबै ले ने। अहाँ दू आदमी बाद में झगड़ा करू, यहाँ पैसा जाउ ने दियौ। तऽ ने बकरी पैसा मरि दियौ गेल ने छलै। तब ने जायब। कथी के पैसा? अहाँ छोड़ो। ए, कथी के पैसा हो? ई तऽ एकटा बकरी वाला आइ दिन से हमरा फोन तोन नहि करब से कहि ए, दै छी। दोसर अथियो डॉक्टर ने, भेज लेबै। बकरी मरिए गेला, दुआरि पर माले जालन छै, तोरा फोन कथी लए करबो? हाँ। लोक के डॉक्टर छी ने छी, बकरी के डॉक्टर। इएह तऽ। ए बड़ा बेईमान आदमी छ ए तो हमर घर वाला के बेईमान नहीं कहू बुझलिए ना बेईमान नहीं कहब त लाबू ने पैसा पहिले ये बकरी मर डॉक्टर गेल छलै साहब ई सब की देत कंजूस मक्खी चूस सब नहीं देत अहाँके त तू ही दबे बकरी उठा के तू ही दबे नहीं बोला ल जो बकरी ल जो हम ही बजा के लाबलियै भोर से कहलियै तऽ किया नहि बजा के लाबलकै तोरा लात ना छौ भैंसुर से गाड़ी में एकदम के छितनी बदर करना छी चिकनी तऽ तोरा फेल होतौ ना तू डाकनी छी तू हमर बकरी के मार लियै हे, जा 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 इतना अपने में झगड़ा है जे तू इतना रगड़ा करे छौ हम मास्टर कही के हमर बकरी के नजर लगा देलकै तब पेट फुला के मरि गेलै 2000 4000 कमेबो कर ए अपना रजनी 24 घंटा अनंग के मोबाइल के एकदम से बटम छिछलाबैत घर में हे, फोन जा नहीं ने जल्दी घुसल हे झगड़ा है बांकी बकरी के खाय ला देबे ना करै छी पता सटा में करू तऽ खाय ला तऽ ई तू घास काट के लाबलियै तू घास काट के लाबलियै दवाई दारू करबे ने कर जा पैसा ले ले दही ना मर गेल तऽ खोज नहीं मुँह में का ये ई दिन भर घर में घोसला भेलै मोबाइल चलबैत रहै छलै आँय आ अखनी मरि गेलै तऽ देखू तऽ ओकर नौटंकी हमर काकी मुनिया बकरी जे मरि गेलै हम बुझे कह दू जीते ह जीते बस एकरा कह दे देख रही ओ सब की कहता उठा के फेंक दियौ ना फेंक दो तोरा उठा के ओइ खद्धा में के बुझली कि नहीं हम अपन मुनिया के नहीं फेंकबै हम और मुनिया कहै छै जे हारमोनिया बना ले कर चल चल जे मुने दे ये इएह सबके कारण हमर मुनिया मरि गेलै केहन नीक रहै एक बेर बजबै रहियै तऽ दौड़ कऽ आबै रहै हमरा लग ले दे देख ले ई किछो बुझै छै जे दुनिया में ने ने जे दुनिया में जन्मल है उ मरते कि नहीं मरते रे घास भूसा दै छलै हरदम पोसने रे अरे तोरी चारि टा के बच्चा मौगी के साल भरि में गए समझा बुझा दही ना आप मर एकरे से हम धन दौलत कमा लेलियै इएह बकरी से नथिया छहर कीन देवाली मकान लेलियै कीन देने सोना छलै। कीन लेलियै तोरा आरके जरै रही ओकर धन मरलै तऽ ओकरा ताकि- कानते नहि छाती नहि फाटतै तो तहु एकरा संगे तू जन मकान है चल अपना जन मकान छियै ई मौगी मर्दवा के नीक नहीं हेतौ माय देखियो तऽ केना मरि गेलै ओकरा सबके कारण मरलै डॉक्टर के बकरी नहि पता केहन के लाभलकै। खतगर बकरी छलै केहन खानदानी छलै ओहि छागर होइ छलै एकदम चारि चारि टा के दै छलै सालमे आठ गो बच्चा एना सुनऽ ने नहि कानऽ ने आब जान कऽ तऽ मरि गेलै ओकरा पेड़ झड़लै है ताबे देबे ने केलकै पहिने से चल किया ना आगे बेटा सुनै छै ई लेला बकलेला जोका करैत रहैया हमर घर वाला रहतियै तऽ नहि लाबतियै दू दिन कहलियै रे ओकरा बकरी के पेट झड़ै छै पेट फुला छै जो डॉक्टर लग। लगियो तऽ ओहिना घास छै खैबो नहि करलक अखनी मरि गेलै कते नहि काना चुप हम एकरा लऽ कऽ जाइ छियै ऐ मरि गेलै छोड़ दे ना मरला कतऽ ले जो जो पाँच सात गोड़ा का कठियारी दे कहे लो जो जब कछुआ नहीं तो लोग के कठियारी के तो डाहे ला कतौ ना ना जो ना उठा के हे देखी एकरा लहरा का कमती में समाज देवे नहीं जे बकरी मर जाल खानदानी हे ले हमर खानदानी बकरी रहे अरे एकरा लहरा में जे माथा कहे पर नुआ ले ना लोग छै हमरा कुछो नहीं सुझै छै हम बकरी लऽ कऽ जाइ छियै साड़ी ले लोग घरमे देखै छै चारू तरफ। ऐ, उ चोर ला के कतौ उठा के ले देबऽ घर में है बाप रे ई हम जे लऽ आबै के देबै छै कथो लऽ के देबै तोरा से मतलब हाँ ओकर धन मरलै धान जानतै ना 50,000 के छलै 2-4 हजार के छलै कि नहि चीज आ तही तोरा बाबर बच्चा ओ धनिके ने छै जे पोसने रहै छै ओकरा आहि आबै छै दू चार ओकरा हजार लऽ के चलू घर, ओ पागल लागल छै। कलेजा फाटतियै चुप ना हमर कलेजा दिमाग फाटतै तो तऽ खराब की कर होइ छै आब तऽ जान के मरि गेलै घुरि के एतऽ कहिए माय के समाद दिए एकटा ओकरा पाठी लए के देतै। चलू ने घर लऽ जेतै कोइ उठा के अपन कहीं ना घर वाला के रामलाल के बोलाबी ना ले जेतै देखिए, चल देखिए। फेर हम लऽ छुबै के ला जाइ जेबै छियै एकरा अपना चल अंगना चल कानै छै एकदम से बकरी के। तुम देखियो ये देखू तऽ भैया हमर बकरी के मारि देलकै ई सब हे, हमहूँ मार दियौ। ये डान गे चुप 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 ई बकरी मरलै केना मरि गेलै देखियो एके रति हवा बोले हवा बोले जे 85 कहले 85 कहले तऽ पूर्वा जे छै से लतरा मारलके आ लतरा जे मारलके तऽ दक्षिणहा बोलक दक्षिणहा जे बोले तऽ उत्तराहा बोले उत्तराहा जे बोले तऽ बकरी के केरे दिन नाक से मोर तऽ गेलै कि न कते बेद आबै छै यार एते गप नहि सुनू केना केना बकरी केना मरलै से ओ से हमा हमा कहै छियै बकरी केना मरलै ऐ मर गेलै तऽ मर गेलै यहाँ कथी कहै अरे ने कह ई दे ना बकरी खानदानी बकरी रे हम देने रहियै है ना सुनू अरे कुटुम बकरी के जे नाक से पोटा गेलै तऽ हम आदि छनका देलियै नाके दऽ कऽ पिया बुझलियै बकरी के दलियै रह कि अपने पी लेलियै रह कहिया बकरी के दलियै रह भैया ले अगले से गप पूछो ले चल छोड़ एना सुन जा ओतै रहो अरे देखू की बकरी कहै के छै कहै छै आरो दुई लगा दिन देबै से किछो के डॉक्टर के लाबू डॉक्टर के लाबू नहीं लाबलकै तोहर जीजाजी रहतियै तऽ अभी लाबि कऽ दैतियै डॉक्टर के ए, तुरन्ते कुटुम। ठीक भए जतियै डॉक्टर का ओइ जिला के पटना जिला के सहारनपुर के हेडे डॉक्टर कांडी जाबा डॉक्टर ये ले ये ले तावा डॉक्टर बकरी का प्राण ई सबके गलती छै ने डॉक्टर के लाबै में लेट करलकै ले लिए डॉक्टर के ले लिए बकरी खातिर छोड़बै ने हम बकरी के टाइम पर अगर डॉक्टर लाता बकरी के दवाई देतिए बकरी जीतिए ना ए, तऽ हमर घर वाला के कहै छै अपन बहिने के नहि जाय लए तऽ अहाँके बहिन किया ने गेल केस अब करबै बहिन के केना मौगी पटना भए हाई गेलै कोर्ट डॉक्टर तक के लाबै। लड़बै अरे करीदा पटना है कोर्ट नहीं करीदा हाई कोर्ट तक केस करबै हँ, चलो जाओ, जाओ। जाओ, सात जाओ, पैसा जाओ, तक केस करबै तो चल केस कहियो देते सुन है सुन कुटुम यो हइये एकटा बकरी के खातिर में डर होइए ना ना एना सुन न, सुन बकरी खातिर छोड़बै ओए नहि कदलिया, ओए कदलिया, एकर ओए मौगी कदलिया। जे छै नटिनिया ओए कदलिया। ओ एकर मौगी जे छै नटिनिया ई ई बहुत जहर के पुड़िया छै एकरे कारण अच्छा बकरी एक बात मरलै कहू रे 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 एक बात कहू ओए ठिना ए गाम में एक सोरे बकरी मरले या कहू कौन कौन बीमारी से मरले कोन कोन बीमारी से मरलै अहाँ के एक के रति बकरी छुल सीना पेशाब करे छै पेशाब जे करे छै जीवन जले जोका एकरा जॉन्डिस पकड़ ले छै टन सीना मर जाइ छै अहाँ एकरा टाइम बात पर- में नहि आ, अहाँ सुन। टाइम पर दवाई करतियै तऽ एना नहि ने होतियै बकरी नहि ने मरतियै ए तऽ यहाँ के बहिन दिन भरि घर में घोसरल रहिए मोबाइल चलबैत और रहिए तेरी बड़ा जमान आदमी छै यार एना एना ओतबे बात मुर्गी नहि बुझै छियै हम के। एना मुर्गी जकाँ किया बोलै छी कलेजा छाती ठोकि कऽ बाज सही ओना ओना नहि बुझै छियै हम तोरा सात पुस्ता के केस करबो पटना ए सात पुस्ता के नाम नहि ले तू बुझली ने केस हमरा करबो तोरा दूर पर। से कहि दै छै ले चुप हम तू बस पटना जे जो करऽ पड़तै एहि खातिर हम करबै ओकरा कोर्ट ला चल गाम से भागि जेबै गे। सुन ना तू पटना जो पटना में जाकर सबके केस कर दिया जते छै घर में सबके कर दिया खाली बुढ़िया के छोड़ के वो हमर सास हमर संग दलकै कहे रे जो रे बाबू जो डॉक्टर के लागल लेकिन नहीं गेलै एकर मौगी जे छै मौगी सात नटीन के एगो नटीन छै हाँ ठीक छै ले जल्दी तू जो तोरा हम खातिर बकरी जे करऽ पड़तै हम करबै बकरी के हम कतौ ने केकरो ने जाबै लए दै छियै एतऽ रहै छियै हम बकरी के पहरा करै छियै तू जल्दी जो जल्दी केस कर कहिया ले ठीक छै हम जाइ छियै जो केस एक बार करै लए। कहिया अगना में सबके हम आइ जाइ छी पटना हाई कोर्ट तक जा देखी तऽ कुछो नहि बाजै छै बकरी